महिलाके शरीरके जे प्रमुख सुन्दरता होइ छै ओ केश होइ छै। एखन जादातर सुनबै कि सब आदमी कहत हमर केश झड़ैए, हमर केश एतेक झड़ैए, हमरा केश झड़ैके समस्या अइ। एक्चुअलमे ओ समस्या होइ छै किए? जेनाकि जतेक हमरा जानकारी अइ, सबसँ पहिने तनावके कारण, मानसिक अस्थिरताके कारण, हार्मोनल परिवर्तनके कारण सेहो केश झड़ै छै, वा वंशानुगत जे समस्या होइ छै ओहूके वजहसँ केश झड़ै छै। आओर खान पीनमे जे अस्वस्थ जीवन शैली होइ छै ओहूसँ केश झड़ै छै। केमिकल प्रोडक्ट सब बेसी यूज केलाके कारणसँ सेहो केश झड़ै छै। एहिसँ बचऽके लेल स्वस्थ साग पात, फल फूल सब खाइ, प्रोटीनयुक्त खाना सब खाइ। जतेक जे केश हम अहाँ केशमे तेल लगबै छियै से एकदम प्योरवला लगाउ, केमिकल बेसी नहि लगाउ। ओहिमे नारियलके तेल लऽ सकै छी, बादामके तेल लऽ सकै छी। तेल लगाकऽ केशके कहबै हफ्ता पाछू मसाज करैत रहू, किएक तऽ मसाज सेहो मँगै छै। तेल लगेलासँ की होइ छै, जे जड़ि होइ छै ने केशके से मजबूत होइ छै। यदि ओ नहि लागल तऽ ओ रूखापन भेल, जाहिसँ केश झड़ऽके या कंघी करबै तऽ टूटऽके डर जादा होइ छै। तऽ जे अपन सुन्दरता होइ छै ओकरा खराब होबऽसँ बचाबी आओर अपन शरीरपर सेहो ध्यान दी, किएक तऽ शरीरके जे प्रक्रिया सब होइ छै स्वस्थ खान पानसँ स्वस्थ रहै छै। एकटा भागमे कोनो समस्या आयल तऽ अनेको भागमे आबि सकैत अछि।